ओ जय जजमान छ हो। ओ जय जजमान, ओरियाने छी सबटा? हाँ पंडित जी, प्रणाम प्रणाम। बाप रे, हम अखन से 1 घंटा से अहाँ के इंतजार करै छी सब ओरिया के। आओ आओ, जल्दी आओ। ठीक छै जजमान। आओ आओ आओ, कनि कनि जल्दी। कनि कनि हाथ मारि दियौ, हाथ मारि दियौ कनि जल्दी। आ, हाथ मारि देने छियै, देखे नहि छियै? ए बाप रे, शुद्धे छै। प्रबुद्ध, कनि अक्षत लेने आउ, अक्षत। अक्षत केकरा कहै छै पप्पा? यौ, अक्षत चावल के कहै छै, चावल के। तेना कहियो ने, चावल के आने ला कहै छियै। अच्छा ठीक है, जाओ लऽ के आउ। लिया। आहा, लो लो लो, गंजिए में लो लेलियै। हाँ। आ, पंडित जी हैया हाँ, आउ ने। राख, राख। अच्छा ठीक। जजमान। हाँ पंडित जी। जल लिअ हाथ में। ओम सर्वे भवन्तु सुखी रह। आब अपना हाथ में जे जल लेने छक से छीट दहक। ए, हमरे पर छीट देला। जा पंडित जी, अहें न कहलिए जल छीट दहक। ए हो, तो तू अपना देह पर छीट दहक, धिया पुता के देह पर छीट दहक कि हमरे देह पर छीट दहक? फूल लिअ जजमान, ले बुआ फूल। ओम सर्वे एकदम अच्छा लिया। ओम। अच्छा जजमान। हाँ पंडित जी। पूजा आब अंतिम में अइ। जी। ताहिमे से किनको शंख फूकल अबैया? बुआ, शंख फूकल होइया? नहीं। नहीं होइया? ये पंडित जी, ये फूक दियो। नहि हेतै यौ हमरा संग। पंडित जी, फूकियो ना, हमरा सबसे नहीं होइ छै, अहाँके तऽ अभ्यास है शंख फूकै के। अच्छा, नहि मानबै तऽ लाउ, फूकि दै छी। लिअ लिअ। ई तऽ शंख के आवाज नहि बुझाइया। शंख बजतै तहन ने आवाज हेतै। अहाँके पीढ़ी हमरा बड नीक लागि गेल। पीढ़ी जे लऽ के अहाँ चलि जेबै तऽ खाना तऽ नहिए भेटतै, लेकिन बेलना जरूर चलतै। जाइ छी जजमान हम। अरे बाप। पंडित जी, ए बाप रे, बाप रे बाप, ई पीढ़ी लिअ लिअ पंडित जी, अपन पीढ़ी ले ले जाओ। नहीं नहीं, ए लिअ लिअ, अभी भी की करब पीढ़िया लग के? लिअ बाप रे, लिअ लिअ लिअ।